मधुबनी शहर के गौशाला चौक स्थित नवनीत मेडिकल हॉलक शुभ उद्घाटन धूमधाम सँ संपन्न भेल। मधुबनी नगर निगमक मेयर अरुण राय फीता काटि मेडिकल हॉलक उद्घाटन कयलनि आ संचालक के शुभकामना दैत कहलनि जे एहि तरहक आधुनिक मेडिकल सुविधा शहर के लोक सभ के लेल बहुत उपयोगी साबित हेतै। नवनीत मेडिकल हॉलक खास बात ई अछि जे एतय 24 घंटा दवाइक सेवा उपलब्ध रहत। एकरा संगहि ग्राहक सभ के दवाइ पर 5% सँ 15% धरि छूट देल जायत, जाहि सँ लोक सभ के उचित दाम पर दवाइ भेटत। एहि मेडिकल हॉल मे ऑनलाइन ऑर्डरक सुविधा सेहो उपलब्ध अछि। जं कोनो व्यक्ति घर सं बाहर आबय मे असमर्थ छथि त ओ फोन आ ऑनलाइन माध्यम सं घर धरि दवाइ मंगा सकैत छथि। गौशाला चौक पर ही नवनीत मेडिकल हॉल के उद्घाटन भेलैया अपने द्वारा फीता काटि कऽ की कहऽ चाहबै की शुभ आशीष? सबसे पहले अहाँ के चैनल के माध्यम से दूर दूर तक नवनीत मेडिकल हॉल के चर्चा होए कि आज नवनीत मेडिकल हॉल उद्घाटन में हम लोग आए हैं और हम जहां भी उद्घाटन में जाते हैं तो बजरंगबली को एक बार जरूर कहते हैं कि अपने हाथ से जो फीता काटेंगे तो ईश्वर आप जो है वो दुकान को चार चांद लगाइए, दिन दुगुना रात चौगुना हो। साथ साथ इनके जो व्यवस्था है, जो सुविधा है, तो ऑनलाइन व्यवस्था है कि जहां भी रात में आपको चौबीसों घंटा जब भी दवा की जरूरत है, जो व्यवस्था है वो पूरा वो करेंगे ऑनलाइन। दूसरी बात कि 15% तक छूट भी है। ये मधुबनी नगर निगम में बहुत बड़ा उपलब्धि है कि हमारे यहाँ जो भी व्यवसायी काम कर रहे हैं तो जनता को भी बहुत अच्छा सुविधा दे रहे हैं। और हमारे यहाँ आज मेडिकल लाइन में एक दो स्टाफ रहेंगे तो रोजगार भी मिल जाएगा। ये बहुत बड़ा उपलब्धि है हम लोगों के नगर निगम में, तो बहुत बड़ा सुविधा मिल रहा है। सबसे पहले तो हम एहि मेडिकल हॉल के जे प्रोपराइटर छथि नवल जी, हुनका बहुत बहुत धन्यवाद दै छियनि। एहि मोहल्ले नहि, लगभग एहि शहर में अधिकांश लोग हिनका जनै छनि। एहि क्षेत्र में ई बहुत छोट उम्र से काम करै छथि आ बहुत सिद्धि प्राप्त कऽ लेने छथि। बहुत हिनका अथी भऽ गेल छनि, एक्सपीरियंस भऽ गेल छनि एहि क्षेत्र में। आ आब ई अपन एकटा बड़का प्रतिष्ठान एहिठाम खोललथि है। आ ओहिमे सबसँ पैघ बात छै, जखन हम कखनो, हम अहाँ सब कखनो बीमार पड़ै छी, राति बिराति मौका लगैया, सोचै छी जे कतऽ जायब, एगो छोट छिन दवाइ कतऽ भेट जायत। ई जे 24 घंटा के सुविधा देलखिन हेँ, ओहिके अलावे जे जाँच वगैरह हिनका माध्यम से अगर करायल जेतै ओहि पर छूट छै, दवाइ पर छूट छै। तऽ एतेक कम उम्र में हिनका ई सब उपलब्धि भेटल छनि कि दिन दुगुना राति चौगुना करत। अपने नवनीत मेडिकल हॉल के उद्घाटन केलहुँ हेँ, की सुविधा रहत? ये हमरा पास सबसे पहले सुविधा छै 0 से यानी कि 5 से 15% तक डिस्काउंट रहतै ऑल मेडिसिन पर, बीपी शुगर वेट फ्री बिल्कुल मुफ्त, और अहाँके होम डिलीवरी के व्यवस्था सेहो रहतै। ब्लड कोइ भी जाँच ब्लड में ओहिमे विशेष प्रकार के छूट देल जा सकै छै। 24 घंटा हम मतलब उपलब्ध रहबै, कोइ भी प्रकार के दिक्कत होतै ओहिके लेल सेवा में हम तत्पर छी। अच्छा, ऑनलाइन जे सुविधा छै जी, कते किलोमीटर के? यहाँ 3 से 5 किलोमीटर के रेंज में रहते, कभी भी 24 घंटा में कॉल कर सक या व्हाट्सएप कर सक, उस समय हम उपलब्ध रहबै।